मित्रगण, कते बेर अहाँ ई बात सुनने हेबै जे हमेशा शुभ शुभ बजबाक चाही आर ककरो लए खराब बात नहि कहबाक चाही। की पता कखन अहाँके जीभ पर माँ सरस्वतीके वास होइ आर अहाँके मुँहसँ निकलल शब्द सच भऽ जाय। आब एहिके पीछे की सच्चाइ छै आर की दिन भरिमे कोनो एहन समय होइ छै जहन हमरा सबके जिह्वापर माँ सरस्वतीके वास होइ छै? इएह जानऽके लेल आइके ई वीडियो हम अहाँके सामने प्रस्तुत करै छी। अगर अहाँके ई वीडियो नीक लागय तऽ लाइक करब, कमेंट करब आ बेसीसँ बेसी शेयर करब। माँ सरस्वती जिनका विद्या, बुद्धि आ ज्ञानके देवी कहल जाइ छनि। मित्रगण, एहि अन्धकारमय जीवनमे इंसानके सही राह पर लऽ जाके सभटा बीड़ा माँ सरस्वतीके कंधा पर छै। ई देवी मनुष्य समाजके महारतम सम्पत्ति ज्ञान सम्प्रदा प्रदान करै छथिन। मान्यता ई छै जे ब्रह्माजी जहन सृष्टिके रचना करलाके बाद मनुष्यके रचना केलखिन आ मनुष्यके रचना करलाके बाद हुनका अनुभव भेलनि जे केवल एहिसँ सृष्टिके गति नहि देल जा सकै छनि, तऽ भगवान विष्णुसँ अनुमति लऽ कऽ ओ एकटा चतुर्भुजी स्त्रीके रचना केलखिन, जिनका एक हाथमे वीणा तथा दोसर हाथ वर मुद्रामे छलनि आर बाकीके दुनू हाथमे पुस्तक आ माला छलनि। शब्दके माधुर्य आर रससँ युक्त हेबाके कारण हिनकर नाम सरस्वती पड़लनि। माँ सरस्वती पहिल बेर वीणाके बजा कऽ समस्त सृष्टिमे नादके पहिल अनुगूँज केलखिन। वीणाके तारके छूलासँ सर्वप्रथम ओहिमेसँ श शब्द फूटि पड़लै। ई शब्द संगीतके 7 सुरोमे सर्वप्रथम सुर छै। एहि ध्वनिसँ ब्रह्माजीके मूक सृष्टिमे ध्वनिके संचार हुअ लगलै। हवाके, सागरके, पशु पक्षीके आर अन्य जीवके वाणी मिल गेलै। नदियोमे सँ कलकल के ध्वनि फूटि पड़लै। ई सब देख कऽ ब्रह्माजी बहुत प्रसन्न भेलखिन आर ओ सरस्वती जी के वाणी के देवी के नामसँ सम्बोधित करैत हुनका भाग्यश्वरी नाम देलखिन। मित्रगण, पुराणमे सरस्वती के कमल पर बैसल देखायल गेल छै। कीचड़मे खिलऽवला कमलके कीचड़ स्पर्श तक नहि कऽ सकै छै। एहिसँ माँ सरस्वती हमरा सबके ई सन्देश देबऽ चाहै छथिन जे हमसब चाहे कतबो दूषित वातावरणमे हमरा सबके रहऽ पड़य, परन्तु हमसब खुदके एहन बना कऽ राखि सकै छी जे बुराइके अपना सब पर कोनो प्रभाव नहि पड़य। सनातन धर्ममे माँ सरस्वतीके वाणीके देवी कहल गेलनि हेँ आर कहल गेल छै जे 24 घण्टामे एक बेर हर व्यक्तिके जीभ पर ओ जरूर अबै छथिन। एहि दौरान बाजल गेल कोनो शब्द अथवा वाक्य सच भऽ जाइ छै। अक्सर अहाँ सब देखने हेबै जे घरमे बड़का बुजुर्ग जे रहै छै से अपशब्द बाजऽ लए मना करै छै। हुनकर सबके माननाइ छनि जे कखनो देवी सरस्वती जिह्वा पर बैसि सकै छथिन। जाने अनजानेमे बाजल गेल कोनो सच भऽ सकै छै आ ई कोनो कोरी कल्पना नहि छै, ई प्रमाणिक सत्य छै। बारेमे कखनो नहि तऽ बुरा बजबाक चाही आ नहि बुरा सोचबाक चाही। माँ सरस्वती कखन जीभ पर आबि जेथिन किछु कहल नहि जा सकै छै। एक मान्यताके अनुसार रात्रिके 3:10 सँ 3:15 के समय सर्वोत्तम छै। 5 मिनटके अन्दर बाजल गेल कोनो शब्द अथवा बात अवश्य सत्य सिद्ध होइ छै। एहन मान्यता छै जे अगर माँ सरस्वतीके सच्चा मोनसँ पूजा कयल जाय तऽ ओ अपन भक्त पर जरूर प्रसन्न होइ छथिन आर ओकरा विद्या आर बुद्धिके प्राप्ति होइ छै। तऽ चलू सर्वप्रथम माँ सरस्वतीके केना प्रसन्न कयल जाय से देखै छी। माँ सरस्वतीके पूजाके समय सबसँ पहिने माँ सरस्वतीके प्रतिमा अथवा तस्वीरके सामने रखबाक चाही। फेर एकटा कलश स्थापित करबाक चाही। गणेश जी तथा नवग्रहके विधिवत पूजा करबाके बाद हुनकर माँ सरस्वतीके अर्चना करबाक चाही। माँ सरस्वतीके पूजा करैत समय सबसँ पहिने हुनका आचमन आ स्नान करबाक चाही। एहिके बाद फूलके माला हुनका अर्पण करबाक चाही। माँ सरस्वतीके सिन्दूर तथा श्रृंगारके सामान सेहो अर्पित करबाक चाही। कहल जाइ छै जे बसन्त पञ्चमीके दिन सरस्वती माताके पूजा करलासँ माँ जल्दी प्रसन्न होइ छथिन आर अहाँपर कृपा बरसाबै छथिन। तऽ आइके वीडियो बस एतबे। अहाँके केहन लागल हमरा जरूर बतायब। अगला वीडियो तकके लेल नमस्कार।